पोता गोबर तते गोबर छै। की भेलौ? उठा लै छियै। आय तोर मम्मी उठेतै? बाबू हमर गो कहैया हमर मम्मी गोबर उठेतै, तू नहि उठा गो बेटा हमर गो। गो माँ गो माँ गो हमर बेटा कहैया मम्मी उठेतै, हम उठा दै छियै, तोहर मम्मी झगड़ा करतै। उठा ले। आय देखी जा गोबर नहि उठबऽ दै छै। आय मम्मी उठेतै आ हम की करबै? बैठल रहबै? हम बैठले रहबै, काज नहि करबै? देख आय मम्मी करतै तऽ मम्मी के पूछी कऽ गोबर उठेतौ? उठेतै? हमरा हाथ पकड़ि कऽ घीच लै छै हमर पोता, कहै छै तू गोबर नहि उठा, बैठ के खो। आय एहन पोता तऽ भगवान नुनू हमर गौ बेटा हमर, हमरा कहैया बैठ के खो तू। आबक नहि आय गोबर नहि उठेबै? गोबर गोबर उठेबै बैठले रहता, कपड़ो धोला है 5 15 गोबर नहि उठेतै ई। हां बैठले बैठले खेतै बुढ़िया, काम करता खेतै, हम क्या उठाबो से? बुढ़िया कहै छै नहि ने गोबर उठा, हमर मम्मी से काम करता, बुढ़िया बैठ के खेतै, दादी के बैठ के खिया। देखा दुनिया में केहन होइ छै, पुतोहु केहन इतर छै। पुतोहु कहै छै बैठ के खेतै, गोबर उठेतै, काम करतै। आँय किया उठाबो से? हां बुढ़िया के बैठा के हम काम कर सकता करैया। देखी देखा कते मामा छै दादी पर। हम किया उठे? बुढ़िया उठेतै, हम कपड़ा खींचै छी। तू उठा समझो ना। बाबू गो बाबू गो हमर पोता कहै छै तू ही कपड़ो खींचा, तू ही गोबरो उठा, हमर दादी बैठ के खेतै। गो बेटा हमर गो उठेथिन गोबर, हम नहि उठेबै, बैठले रहतै भरि दिन। हम गोबर उठबै छियै, देखै छी उठा लै छै, देखै छ झगड़ा करै छै। अच्छा काम कर दे ना, हमरा गोबर महक लगै छै, दादी भने उठबै छौ, हम हाथ में लागि जात गोबर। हाँ तो लगल होतौ दादी हाथ में। नहीं थोड़ा कते बुझै छै, दादी के नहि बैठा खेता, हमरा कहै छै तू उठा, दादी के हाथ में लागि जायत। हटा छोड़ लग उठबै छै, जो जो छोड़ा। दादी के एकटा काम करता, हम एकटा काम करी, दादी के हाथ में लागि जायत। देख हमरा कहै छै दादी तू बैठ के खो, गोबर नहि उठबऽ देबौ तोरा, तू किया गोबर उठबी? आ मायके कहै छै तू कपड़ो खींच, काम कर, आ तब गोबरो उठा, तू दादी बैठ के खो। गो बेटा हमर गो एहने बेटा ने नीक। आँय हमर बेटा बड़ दुलारू यऽ, हमर पोता गो कते बुधियार यऽ गे। काम नहि करता, बैठल बैठल खाली खेतै, आ पोता जा जा कहतै सएह सएह करतै। लेकिन जखन गोबर पाथै लए हम उठा देलियै, कहै छै गोबर पाथै लए जाइ लए। हटू मारबे करबो छोरा हम, गोबर पाथी अथी कहै छै गोबर पाथाबै लए। भरि दिन आते रह देबै? कहै छै भरि दिन आते रह, तोहर माय जे झगड़ा करै छै। तू मारबी मायके? गै माय गै कहै छै हटू न जाइ छै गोबर पाथै लए। गै माय गै, एकर माय हमरासँ लड़ाइ करै छै। ई कहै छै मम्मी पाथतै गोबर। आँय, ई पोता हमर केहन छै, हमरा कहै छै बैठ के खाय लए, आ एकर माय हमरा खाय लए देबे नहि करै छै। कहै छै काम कर, ई कहै छै गोबर पाथै लए दे। ओ कहै छै नहि गोबर उठबऽ देबौ, नहि ठोकऽ देबौ, नहि काम करऽ देबौ।